हम की खाना पीना बनाओ नहीं बनाओ कुछो समझो में नहीं आवे है। दू चार कोई रहे घर में तब ना खाना बनबे में मन लगे है, अकेले ला बनबे ला पिछू न लगे है। एगो जे छले घर में बुढ़वा बुढ़ौरा से पता नहीं 2 दिन से कत लापता है नहीं है। ए मर्दवा फोन करे त हमरे पूछे है, कोई बात के ध्यान नहीं रखे छी, कत जाए नहीं जाए ध्यान न कर रखे छी। अब हम की कहिए, धिया पुता थोड़ी नहीं हम बांध के ओकरा रखिए, बड़ बुजुर्ग है चल जाए कत, लेकिन उनको समझे के चाहे ना, उनको बता के जाए के चाहे कि हाँ कन्या एहि काम से जा रहल छी हम, अतऽ जा रहल छी, चिंता नहीं करब तब ना हम चिंता नहीं करतियै। आ बिना बतौले चलि गेल है, कतऽ है नहीं है केना है नहीं है, तऽ बात लगा चिंता होबे करतै हमरा। की करू, सब तऽ रिश्तेदारियो सबमे फोन कर लेलियै तऽ कोइ नहि कहै कि आयल है के, सब कहै है कहाँ एलै कहाँ एलै कहाँ एलै। चिंता हमरा से भऽ रहल है, कहियो फोन नहि केलकै 2 दिन से, जखन से गेलै तखन से कतऽ है बुढ़बा नहीं है, की करे है नहीं करे है के हमरा कुछो नहीं पता लगे है, कुछो नहीं। बना ले छी खाना पीना, की करू अकेले छी तऽ भूखले रहब। लेकिन फोन तोन जब करतै तऽ 10 गो बात कहबै, इएह बड़ बुजुर्ग के चालि छी है जे कतौ जेतै तऽ घर घर लोग के बता के ना टेंशन जे होइ है क्या ते बता के नहीं जेतै, खाली अबो तऽ बुढ़बा तब एकरा कहै छी हम। साथ फेरो कि सातों बचन हो प्यारी दुल्हनिया भूले न जाना हो, साथ फेरो कि सातों बचन प्यारी दुल्हनिया भूले न जाना। कहलहुँ की की राजा जी, जहिना अपने जे हमरा जे विवाह कलिया 7 फेरा लऽ कऽ जे कसम खेलियै तहिना अपना दुनू आदमी के जिंदगी जे है बरकरार रहतै, बुझलहुँ? कतनो कुछो भऽ जेतै, हरहरी बजर किया नहि खसि पड़ै, ठनका किया नहि खसि पड़ै, बुझली कि नहि? लेकिन अहाँ जे है ओहि जगह से टस मस नहि हैब। ओना तऽ हम जे है सोनपुर मेला गेल रही पारी खरीदऽ लए, लेकिन पारी के जगह जे है सुंदर नारी भेट गेलै तऽ ओतऽ पारी के कोन काज, पारी के कोन काज आँय। आब हम चाहै छी कि अहीँके लऽ कऽ जे है बाँकी जे हमर जिंदगी बचल यऽ, बुझलियै, ताहि दुआरे हम चाहै छी कि दुनू आदमी आब खुशहाल से जिंदगी बिताबी, किएकि आब तऽ बुझियौ जे हमरा किछे दिनके जिंदगी बचल यऽ। तऽ हम चाहै छी कि पूरा जे है भोजनमे हरियर सब्जी जेना होइके चाही विटामिनदार, तहिना पत्नी हरियर कठोर होइके चाही, ताकि जिंदगी हमेशा हरा भरा नहीं रहे, हरा भरा नहीं। आ हमरा कोनो कमी नहीं है, बुझलियै? आठ अहाँ आठ गो टेंशन नहीं लिअ, अहाँके कोनो कमी नहीं हम आबे दे। बुझियौ, इएह बात हाँ। होइके चाही। ये हमरा तऽ 16-16 गो भैंसी है, वो भुल्ली, बुझलहुँ कि नहीं? भुल्ली भैंसी छै। आ तकर बाद जे है, तकर बाद की है से पता है? बोलबै तब ना हम जानबै। 14 बीघा है जमीन, 14 बीघा। बाप रे। लेकिन मकान अखन नहीं बनेलियै। खोपड़िए है। अरे हम कहलियै कि शादी आ ठरसगा यहाँ से कऽ लेबै तऽ एके बेर ईंटा बालू खसा कऽ आ तुरंत बिल्डिंग खड़ा कऽ देबै। दाय जे दाय छोटी मर्दबा तऽ फेर हमरे पूछतै कि बाबू कतऽ गेलै नहीं गेलै, हम जे नहीं कहबै तऽ फेर खिसिएतै हमरे पर कि घर पर अछि तब ध्यान नहीं रखल होइ छौ। की हम करिए, की हम करिए, हमरा कहि के जेतै तब ने हमरा पता रहतै कि कतऽ गेल है नहीं गेल है। मर्दबो के आबऽ के टाइम भऽ गेलै, की हम कहबै, हमरा लागि रहल यऽ। किया छटपटाइ छै मिर्गी जकाँ गे? बा, कहाँ की बात हो? नहीं कोनो बात नहीं। बुझ। आबि गेलियै। ले। कथी लऽ लियै? तरकारी ले लियौ हन। तरकारी लऽ लियै। बाबू एलै कि नहि गे? नहि एलै? है ई बात कोन बात बाजि रहल छ तू? सही कहै छी, कहाँ आयल बाबूजी? अरे तऽ 2 दिन से कतऽ लापता है गे? हमरा की कहै छी तऽ अहूँके बता के गेल हँ, चाहे फोनो करे हँ नहीं, अहाँके फोन करे नहीं, हमरा फोन करे नहीं, बता के गेलै तऽ हमरा केना पता लगतै? 3-4 दिन पहिले जे गप भेल छल हमरा बुढ़बा से, कहने छल की की कहलकै रे बौआ एगो पारी लैके ये। पारी? हाँ बुझली। हाँ। तऽ हम कहलियै ठीक है लऽ ली हँ एगो पारी। अब पता नहीं गए बिना मतलब के ई कतऽ निकल जाए है, कर नहीं ककरो बता के जाए है, नहीं तोरा बतेलको नहीं हमरा बतेलकै। पता है हमरा की लगे है? की? कहीं बुढ़वा पारी खरीद तो नहीं चल गेल। भाई तो बतैते ना गे हमरा। आँय? तो बात है। या तोरे बता के जैते ना से हाँ कनिया हम आबै छी हम कनी पारी देखियो लेबै। तो बिन बतायल चलि गेलै एना में चिंता होते कि नहीं होते बेटा अरे एक दिन में लोग जाए है कना गाँव गाँव में घूम के आ तकर बाद पारी लऽ के चलि आबै खरीद के अच्छा बुझियो ना आ ई बुढ़बा ई जे निसिया गाड़ि देने है कतऽ कहाँ खाना पीना बने ने इएह छै हमर घर दुआर देख लियौ यही घर है आपका हाँ भाई। इसी घर में दोनों आदमी राज भोगेंगे बुझे कि नहीं बुझे बहुत अच्छा घर है दुनू की मरबै। है की ई मुँह की हम देख रहल छी गई बाबूजी दुल्हा ये दुल्हन आखिर माजरा की अरे छै इधर आओ ना उधर आओ ना हे बाबू अरे जहाँ रहेगा श्याम वहाँ रहेगा बौ बुझे कि नहीं वो श्याम बीच में बौ? काहेला जाती है तुम सही बात बोले ई तो कुछ समझ में नहीं आयल बाबूजी हैं? ई मौगी के छै आई दुल्हा के भेष किया पकड़ने छथिन ई आइ देख नहीं रहल छी अहाँ के आइ आँखि में पत्थर बनल है ए, पति पत्नी हमहू देख रहे हैं कि आप दुल्हा बने हैं ई दुल्हन है कहीं देखो ना मौगी केना सटल है ई क्या देख रहे हैं आप? ला शर्म नहीं होय है बेटा क्या पुतोह के सामने देख केना रहे पकड़ने हैं छियै? ए एक बहू है तो बहू की तरह रहो सास बनने की कोशिश मत करना ये मरबै मैं ई इसकी तो पत्नी उनके हूँ। दबाई रहल है गे अपना दुनू गोरा के। आइ पहले खरियार के बात बुझली से क्या होतौ से अरे के हेतै आइ से तोहर my भेलौ मैं हाँ रुबै मैं के मरला कते दिन भऽ गेलै आ ई कोन मैं लऽ कऽ आबि गेला कहू आ ओ जोन की देखी मैं ओना तऽ हम गेल रही पारी खरीदे ला सोनपुर लेकिन एहि सुंदर नारी के देखलिए तऽ पारी लेनाइ बिसरि गेलिए बुझियौ ओहो हम कहै छली की डार्लिंग ये क्या बोल रही है के कही हम कहली कि पारी खरीदे बुढ़बा गेल होत आ से पारी छोड़ के नारी के लऽ के चलल बुझलियै हे बाबू आइ ई तो बहुत बड़का गलती केला हन हां गलती केलखिन हां कथी के गलती रे कथी के गलती आय हो उमर के ख्याल केला के कोरती तू नहीं चाहे छे कि हम जे बूढ़ भ के सुपारी भांगी आय बूढ़ भ के जे सुपारी भांगबा का चौ टूट जेता तब की करबा सरबा कहीं के रे जे हर रोटी में हमरा गहूम के एखनो छिपै छै मन करैया भूजा भरी खा के बाबूजी, हैं? बाबूजी। अखनो जे कोई चना के भूजा मकई के भूजा जे भूज के देत चरसई जे मुंह में धऽ के तरतरा देबै आ उहे तरतराबै के जगह पर चौ हिल जाही हां से तोरा पता नहीं के साथे हाथ किया चलाबै ही किया चौ हमर अरे ये अवस्था देखक अवस्था ताहि दुआरे हल्ला नहीं करू हल्ला नहीं करू ए अवस्थे में लोक व्यवस्था खोजै है ताहि दुआरे अपन व्यवस्था हम खोज लेली हन सुनिए ना। जे अखन से लऽ के बुढ़ारी तक जे है मन हरियाले रहतै बाबूजी आ बाबूजी हम अपन पुतहु के फेरी में नहीं रह मतलब भरसे नहीं रहब भाग। खाना बना कर दे बात बाबूजी बात कर जा तू हमरा ना बात सुनथुन बात सुनथुन ई मजाक करे के टाइम नहीं छै जहाँ से मौगी के उठा के लेलखिन ना वहीं पठा देथिन हां मौगी अगला निकाल आप चुप रहो वैसा ही बोलती है कहावत आपने सुना होगा तोरा ये कि हंसी शर्म तो है। विचार नहीं ए, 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 भेलौ। शर्म विचार ए। नहीं भेलौ सही तो कहे निकल घर से हमार घर से चल आय चल आय हमर घर से आय निकल बाहर। आय किन्ना मैं नहीं जाए नहीं घर से जाऊंगी तुम निकलो घर से आय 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 ठीक है कहता है ठीक है कहता है अरे बाबू ए दानवीर खानदान के है ये हमरा घर वाली बुझा कि नहीं अरे दुनू को दानवीर- अकेले देख लेगा अरे दंतरनी खानदान करो है चाहे कुछो खानदान करो है। हाँ। हमरा वैसे कोनो काम नहीं है ए मौगी के तू निकालबा कि नहीं घर से निकाल हाँ, कहे से। बाबूजी हमर बात सुन तोरा कहे से रे। सुन पहले एकरा खातिर हम पूरा घरारी जाए बेच देबै लेकिन एकरा एतऽ से नहि बेला सकै छियै अरे भाई पूरा घेरारी जे बेच देबक तो हम सब कतरा रहबै हौ हाँ तू रहिया कतौ पर जाकर जे है वो आपका बेटा है आप कहाँ रहिएगा नहीं रहिएगा आप सोचिए फट नटिनिया चुप रह तू बाबूजी हमर बात सुनथुन कथी किया नाक कान कटबै छथिन गांव घर में आय गांव घर के लोग सुनते त की कहतै ओ डार्लिंग नाक कट गया आपका चुपिए ना आप चुपिए ना वैसा ही बोल रहा है कहावत आपने सुना होगा कि कुत्ता जो है काव काव करता है हाथी मग से चलता है तो आप दोनों आदमी जो है मग से हाँ, चलेंगे ये सब ना तक काय काय करेगा इसका मतलब हम दोनों प्राणी कुत्ता कुत्ता। आय, और नहीं तो कथी रे कुत्ता हो देखो बाबूजी एक बात ओ, शर्म विचार करा कनको हाँ। शर्म विचार करा गांव समाज के लोग सब थू थू तक करता चल लो या तो थूक दो ओ, आइए कहियो तू पूछलही हमरा जब बाबू की तकलीफ हा कौन दिक्कत हा आय कौन परेशानी हा साँझे दुनू प्राणी खाइ छै केबारी ठोकि लै छै किल्ली लगा लै छै काहे के मतलब की आ अकेले हम एहि चौकी पर कौआ काठी नाहित जे है भरि राति गिदड़ के जे है हम बेलबैत रहै छी मच्छर के मारैत रहै छी डाउस से कटबैत रहै छी आँय लेकिन बाबू एक बात सुन लेथिन लाइव लेलखिन तऽ लाइव लेलखिन आंगन तोरा हम घर में घुसा नहीं देबै। बताई नहीं घुसा देबै घर में हम। क्या बोली? घर के अंदर मैं जाके रहूंगी। गे अंग्रेज के औलाद, कथी बजै छै तू? अब यह बेचारी हमरा भरि राति जे मच्छर के उड़ेतै, डांस के मारतै। हाँ, आ भरि राति हाँ हाँ ही एकरा संगे हम करब। बाबू, हम ई नहीं चाहे छी कि तू दोसरा में आना आ दोसरा धिया पुता जन्मावा, आई के प्रॉपर्टी के मालिक दोसर भाई हमर भ जाए। आ हमरा सपूत न रहे छै ना, हैं? सबेर सकाल में आनि देलियो हन, कहीं धिया पुता भ गेलै तऽ फेर दोसर भाई तोहर भ जेतौ। मरबै। हाँ, आइ तऽ फेर फेर आ कनिया के देवर भ जेतै। नहीं आय चाहिए होय, हमरा दियोर। आय पूरा प्रॉपर्टी के अकेला मालिक बनेला हम सपना देखै छलहुँ। आ तू सबर दोसरा सोख नहीं तऽ कखनो नहीं खाय, बुझलियै कि ने? दिया दी हंस शर्मा कहीं के रे। बुझा। ए ई दोनों प्राणी ई नहीं चाहे कि बुढ़वा जे हरियर परिवार हरियर परोर के भुजिया खाए, हरियर करेला के भरुआ खाए। हम तऽ घर में किन्नो नहीं जाय देबै सही। अरे किया? तऽ हम परोर आ करेला जे आनै छलियै तऽ तोरा नहि दै छलियै खाय लए? नहीं सबसे बेसी नहीं, बुढ़वे खाइ छलै। सब दिना तू सब जे पकड़का करेला के हमरा भरुआ खिएला। बुझा। ताहि दुआरे हम हरियर या हरियर कचोर करेला आनली हन। एकरा भरुआ होतै तऽ भरुआ बना के खेबै, तरुआ होतै तऽ तरुआ बना के खेबै, बुझलियै कि नहीं? चल चलू। कतऽ? सुहाग रात के टाइम भऽ गेलै। कतऽ? ए, घर में ए। किन्नो नहीं जाय देबै। ये मार कतऽ जाय अपन बथान हाँ, पर। जाथुन बथान पर ए, जाथुन। तोरा कहे से हैं कहल के घर नहीं घर अरिया किदुन कहल के व्यापारी। चल घर दुआर हम है। हे, बाबू। बाबूजी, बाबूजी बात सुन सुन। हे बाबू। बाबू, गे के खोल लगे। गे धोची गे निकाल लगे, खोल लगे गे। के खोल ना गई। हम बाबू, बाबू खोलू ना बाबूजी। बाबू बुझी, हे भगवान, देखी जे हम नहीं सोचे चलू उएह कऽ के चलि एलै बुढ़बा। वएह कऽ के की चले आब गेल के सुहागरात मनबैला आ कुछ दिन के बाद गोदी में भाई के खेलाब। फट हमरा कहता ई बात, हमरा हमरा अपने शर्मिंदा भऽ रहल यऽ। अब गाँव घर में चलब तऽ गमछा मुँह पर लऽ के चले पड़त, नहीं तऽ सब कहते कहते कि देखी ना एकर बाप बुढ़ारी में घिढारी केलकै, सब खींच लेत इएह बात। आँय। की करबै अब तऽ हमरा लजिया लागैया, गाँवो गमैत घूमैमे लजिया लागैया। ये लेकिन सुतबे अपना सबके तऽ घर छेक लेलकै तऽ बाप के कुटिया पर जाकर सुती है। मच्छर काटतै। मच्छर काटते, डांस काटते, बात करैया। बुझिए तो सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियो तो केहन किरदानी हमर बाप कह देलकै, केहन किरदानी कह देलकै। लजिए वाला बात है ने यौ। आय अब अहें सब कहियो, जब बूढ़ भऽ के एहन काम करते तऽ जवानका छोरा सब केहन काम करते यौ? अहें कहियो तऽ। आय यौ सरकार, जे गलती हमर बाप केलक से केलक, लेकिन अहाँ सब नहि करब। कम से कम अवस्था ज्ञाने कोनो काम करी, जे अवस्थाके छी उएह काम करी। आँय, अब ई नहि कि बुढ़ारीमे जाके घिरारी करी।